मंच पर उपस्थित मैथिली के विभूतिगण, हमर सबके विशिष्ट पाहुन दुबे जी, समक्ष मैथिली चेतना से संपृक्त श्रोतागण, आइ मातृभाषा दिवस पर एकटा संस्था के जन्म भऽ रहल छै, तें बेसी हम किछु कहबा लेल नहि आयल छी। गाम से जब देहरादून से चललहुँ तऽ पुछलनि जे कतऽ जा रहल छी, कहलियै जे एकटा संस्था बनि रहल छै तकरा नैतिक समर्थन देबऽके लेल। कहलियै जे नैतिक समर्थन की होइ छै? कहलियै जे हमर समर्थन जे छै से बहुत माने राखै छै, कारण जे हमर सम्बन्ध 4टा राज्यसँ छै। बिहार जन्म, पालन पोषण उत्तर प्रदेश, कार्य दरभंगा बंगाल में, और एखन विश्राम उत्तराखंड में। एकटा समर्थन मतलब 4 राज्य के समर्थन ओहिना भऽ गेल। और तकर बाद असकरे हम नहीं आयल छी, हमर गांव से हम भातिज के सेहो आनने छी, जकर नामे गंगा छी। एतबे नहि, राजेश हमर नाति हेता, राजेशो एहिठाम उपस्थित छै, तऽ एहिसँ बढ़िके बेसी समर्थन की भऽ सकै छै? दिल्ली में ई संस्था के आवश्यकता छलै। पटना में जे संस्था बनल छलै चेतना समिति, लगभग 2 दशक पूर्व में गंगेश भाई ओहू में सक्रिय भूमिका में छला। हम आइ चर्चा करैत रही जे मैथिली आंदोलन के ठाढ़ केनिहार में गंगेश भाई के जे बड़का योगदान छै तकर केओ चर्चे नहीं करैत अछि। पटना आकाशवाणी से जे भारती कार्यक्रम 10 साल निकलल छलै, प्रसारित भेल छलै, ओ जतेक हमरा सबके मैथिली के साहित्यकार सब छला हुनका आगाँ बढ़ेलनि, से मैं भारती कार्यक्रम के कखनो केओ नहीं चर्चा करै छै। अहिना अनेक माध्यम रहले हैं जैसे कि चेतना बढ़ले हैं। पटना चेतना समिति जते तक काज कऽ सकै छलै कऽ लेलकै, ओकर बाद अगिला काज की करे? ई जमाना नवीन जी कहलनि बहुत बढ़िया बात छै, फेसबुक और गूगल के जमाना छै, तऽ एहिमे आबैके वास्ते फिर एकटा नया संस्था बनैके चाही, नया रक्त ओहिमे जुड़बाक चाही। और ई संस्था के महासभा बनल, साहित्य महासभा, मैथिली साहित्य महासभा, ई संस्था ई काज करत, एहिमे कोनो हमरा से अविश्वास नहीं, संदेह नहीं अछि। और आजुक जे उपस्थित हम देखै छी ताहिसँ हमरा और विश्वास बढ़ि गेल अछि। काज हम चूँकि जतेक हमरा कहबाक छलै हम नवीन जी पहिने कहि देलियै जे पटकथा अहाँ कहि दियौ, हम खाली हस्ताक्षर कऽ देब। तऽ ई जे कहलनि तकर हमरा मानि लिअ जे हमही वएह कहलहुँ। जतेक प्रश्न छै ओहिपर हमरा फेरसँ विचार करबाक अछि, ओकरा वास्ते ओकरा पर चर्चा कयल जाय। एखन खाली हम 2टा बात कहब। एकटा तऽ हमर उपस्थिति अहू लेल आवश्यक जे हमर नाम भेल बुद्धिनाथ, बुद्धिनाथ माने छै गणेश, आ कोनो कार्य बिना गणेश कोना हुए, हमरा एनाइ तहू लेल जरूरी छल। दोसर बात जे हमर भूमिका अछि तकरा हम एकटा छोट सन कथाके माध्यमसँ कहऽ चाहै छी। एकटा जंगलमे आगि लागलै, पूरा जंगल जरि रहल छलै, जतेक पशु छलै पक्षी छलै सब भागि रहल छलै। ओहिमे एकटा भागै छलै 1 बूंद 2 बूंद आनि कऽ ओहि आगि पर मिझा दै छलै, फेर चलि जाइ छलै। तऽ जे दोसर पशु सब देखलकै, पशुए हम कहब, जे ओ देखलकै कहलकै तू की करै छी, एतेकटा आगि लागल छै एहिमे से 2 बूंद पानिसँ की हेतै तोहर लोलसँ? कहलकै एहिसँ किछु नहि हेतै, हमहूँ बुझै छियै, लेकिन जखन आगि मिझेबावलाके इतिहास लिखल जेतै ताहिमे हमरो नाम ओहिमे रहतै। हमर उपस्थित एहि लेल जे एहि महासभाके स्थापित केनिहार जे लोक छथि ताहिमे बुद्धिनाथ मिश्रोके नाम रहै, ताहि लेल ओहि उपस्थिति दर्ज करऽ वास्ते एलहुँ हँ। भरि विचार हेतै, हमसब बहुत विचार करऽ अछि। एखन केवल एकटा शुभ कामना व्यक्त करके हम समाप्त करऽ चाहै छी। धन्यवाद। प्रतीक चिन्ह प्रदान करते डॉक्टर बुद्धिनाथ मिश्र जी का। और हमर नाम शिव